टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी प्रभु परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। आजुक दिन हमरा सब यिर्मयाह के पोथी के 23 अध्याय सँ लऽ कऽ 25 अध्याय धरि देखब, अर्थात एहि तीनों अध्याय के मुख्य मुख्य बातक दिस ध्यान लऽ जायब। जेना कि प्रत्येक मेघ के बड नीक पक्ष होइत अछि, किएक तऽ एहि बातक भजनकार अपन भजनक पोथी में कहैत छथि कि पछिला दिन तऽ नीक नहि छल, किएक तऽ काल्हि मेघ छलैक, मुदा आजुक दिन नीक अछि, आजुक मेघक देखियौक ओ कतेक नीक अछि। हम एहिठाम अहाँक इशारा 22 अध्यायक दिस कऽ रहल छी आ तकर प्रतिक्रियाक दिस कऽ रहल छी। 22 अध्यायमे हमरा लोकनि देखलहुँ जे परमेश्वरक बड भयानक न्याय हुनका लोकक ऊपर आबऽवला रहनि। एहि बातक हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ कि कोनियाक सूरज एहि बातक कहैत अछि। एहिठाम कोनियाके सूरजक मतलब भेलैक कि जिनगीक बात, अर्थात एहि बाइठमक बात, दोसर गपमे संसारिक हिसाब किताब। आब हमरा सब एहि पोथीके 23 अध्याय के एक पदक दिस अपन अपन मनक लऽ जायब। हमर विश्वास अछि जे अहाँ तैयार होयब। अहूँ हमरा लोकनि 23 अध्याय के एक पदक देखै छी। ओहि चरवाहा पर हाय जे हमर चराइक भेड़ बकरीके तितिर बितिर कऽ दैत छथि आर नाश करैत छथि, प्रभु ई कहैत छथिन। एहिठाम चरवाहा प्रचारक सब अछि। ओ बाद एहि तरहक अछि जे धार्मिक अगुआके विषयमे कहल गेल छनि। एहिठाम अगुआ शब्द राजाके विषयमे कहल गेल अछि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी कि देशक अगुवाई देशक राजा करैत छथि, जे शासन करैत छथि, जे वास्तवमे देशक शासक छथि ओ देशक अगुआ भेलाह। ई सब व्यवस्थाके लेल बड़ जरूरी अछि। एकर विरोधी पवित्र शास्त्र बाइबिल नहि अछि। मुदा पवित्र पोथी बाइबिल कहैत छथिन कि परमेश्वरक अभिव्यक्तिमे परमेश्वरक ज्ञानानुसार राजा अपन काज करैक। आगाँ परमेश्वर कहैत छथि, एहि दुआरे इस्राएलक प्रभु परमेश्वर अपन प्रजाक चरवाहा सबसँ एना कहैत छथि, अहाँ हमर भेड़ बकरीक सुधि नहि लेलहुँ हेँ, मुदा हुनका तितर बितर कयलहुँ हेँ आ बरबस निकालि लेलहुँ हेँ। एहि कारणे प्रभु की वाणी अछि, तैँ हम अहाँक बुरा काजक दण्ड देब। एहि बातक हमरा लोकनि 23 अध्याय के 2 पदमे देखैत छी। एहिठाम बड स्पष्ट प्रभु बाजि रहल छथि मनुखसँ, अहाँसँ, हमरासँ आर इसराइलीसँ कि जे केओ हमरा प्रतिपक्षमे काज कऽ रहल छथि, जानि बुझि कऽ खराब काज कऽ रहल छथि, हम हुनका दण्ड देबनि। परमेश्वर कहैत छथि कि हुनका सब न्याय चुकाबऽ पड़तनि, अर्थात हुनका सभक संगे न्याय करऽ पड़तैक। तहन जे हमर भेड़ बकरी सबके जे बचल अछि, हुनका हम ओहि सब देशमे सँ जाहिमे हुनका सभक पठा देने छी, अपने हुनका घुरा कऽ हुनके भेड़शालामे जौर करबनि आर ओ पुनः फलत आ फूलत। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 23 अध्याय के 3 पदमे देखैत छी। आ हुनका सभक हेतु एहन चरवाहाके नियुक्त करब जे हुनका चौरता रहा, आर तहन ओहि नहि तऽ पुनः डरत आ नहि विस्मित हैत आ नहि तऽ ओहिमे सँ केओ हरायत, प्रभु की वाणी छैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ यिर्मयाहक पोथी 23 अध्याय तकर 4 पदमे। अहाँ हमरा संगे पद 4 के एक बेर आर देखियौक। हम हुनका सभक हेतु एहन चरवाहाके नियुक्त करब जे हुनका चरौताह, आर तहन ओ नहि तऽ पुनः डेरायत आ नहि विस्मित हैत आ नहि तऽ ओहिमे सँ केओ हरायत, प्रभु की वाणी छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अपना लोकक आश्वस्त कऽ रहल छथि कि जँ अहाँ हमरा सङ्गे छी तऽ अहाँके चरेबाक लेल हम एकटा चरवाहाके पठा रहल छी। एहिठाम इशारा प्रभु यीशु मसीहक दिस भऽ रहल छनि। प्रभु कहैत छथि कि जे दिन आबि रहल अछि जहन हम स्वयं देखभाल करब। अहूठाम हमरा लोकनि बुझि सकैत छी कि प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कयल गेल अछि। आ जहन हम करब तहन गरीबक देखभाल करब, जतेक लोग एहिठाम छथि सभक देखभाल करब। एहिठाम शर्त भेलैक धरती पर सँ विशेष कऽ कऽ यहूदी घुरि कऽ आबि कऽ सम्बन्धमे ओ बात कऽ रहल छथि। अर्थात वर्तमान स्थिति तऽ बदलि जायत आर मण्डलीके उठावल जायत आ जे एक बेर त्यागल गेल रहत ओ पुनः स्वीकार कयल जेताह। एहि तरहक विश्वास जोग अहाँक चरवाहा छथि तहन की अहाँ हुनका संगे रहैके इच्छा नहि राखैत छी? एकटा बड्ड पैघ प्रश्न उठि कऽ सन्मुखमे आबैत अछि। ई बात अछि ई दुनियामे जतऽ कतौ अहाँ रहैत छी सबठाम प्रभुक नजर रहैत छनि। प्रभु के सेहो वाणी छनि, देखियोक एहन दिन आबैत अछि आ जहन हम दाऊदक कुलमे सँ धर्मी अंकुरक उगायब आर ओ राज भऽ कऽ एहिठामसँ अहाँक राज करताह और अपन देशमे न्याय और धर्मसँ प्रभुता करताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम तेइसम अध्यायके 5 पदमे देखैत छी। दाऊदक अंकुरसँ एकटा राजा आबि रहल छथि। राजा कोनिया आर हुनक समस्त वंश, एना तऽ ओ सब केओ दाऊदे के वंशक रहथि, ओ सब के अस्वीकार कयल जेताह आ हुनका सभक खत्म कयल जेतनि। केओ परमेश्वरक उद्देश्यक चूर चूर नहि कऽ सकैत अछि। आ दोसर गप मे केओ परमेश्वरक उद्देश्य के नष्ट नहि कऽ सकैत अछि, किएक तऽ मनुख जाति के अधिकार नहि छनि आ नहि हुनका लग ई सामर्थ्य छनि। परमेश्वर जानैत छथि जे हुनक काज कोना कऽ हेतैक आ के हुनक काजक करतैक। प्रभु अहाँक अवसर देने छथि, अहूँ प्रभुक संगे रहियौक आ हुनक काज करियौक। आर एकटा दाऊदक दोसर अंकुर छथि, ओ अछि नातानक अंकुर, जे दाऊदक आर एकटा बेर छलाह, अर्थात एहिठाम आयल रहथि, आर ओ मरियमक लेल एहिठाम ठाढ़ भऽ जाइत छथिन। एकटा लड़की जे नासरतमे छलीह, जे यीशुके जन्म देने छलीह। एहि बातक हमरा लोकनि आगाँ देखैत छी कि प्रभु यीशु मसीह हुनके वंशसँ आबैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके लेल एकटा शब्द आओर आबैत अछि, आजुक दिन अहाँ सीख लिअ, मसायाह, अर्थात मसीह जे हमर राजा थिकाह, जे सम्पूर्ण मनुख जातिके राजा छथि। जहन यीशु स्वयंके संसारक सन्मुखमे प्रस्तुत कऽ देलनि तहन ई बात स्पष्ट भऽ गेलैक। एहि बातक अहाँ मत्ती रचित सुसमाचार 4 अध्यायके 17 पदमे देख सकैत छी। एहि तरह ओहिठाम बताओल गेल अछि कि मोन फेराउ, किएक तऽ स्वर्गक राज नजदीकमे अछि। बिनु भाषाके, बिनु कोनो बातके बिनु ओ अहाँक राजा छथि, किएक तऽ प्रभुक अहाँक भाषासँ, अहाँक गामसँ मतलब नहि, अहाँके हृदयसँ मतलब अछि, किएक तऽ सम्पूर्ण गाम आ सम्पूर्ण भाषा हुनका लगमे छनि, हुनका बुझल छनि। हुनका दिनमे यहूदी लोक बचल छलाह और इसराइली लोक निडर बसल रहताह और प्रभु हुनक नाम हमर धार्मिकता रखताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 23 अध्यायके 6 पदमे देखैत छी। की अहाँ कहियो एहि तरहक बातक देखने छी? की एहि तरहक बातक एको रत्ती कारण जानबाक इच्छा कयने छी? आजुक जिनगीमे जतेक किछु भऽ रहल अछि, आजुक संसारमे जतेक किछु भऽ रहल अछि, जेनाकि राजनीतिक मंचपर, तऽ हमरा लोकनि एहि बातक की बुझबैक? प्रभुक वचनक जँ ज्ञान रहत तऽ अहाँ चुपचाप देखबैक, किएक तऽ प्रभु कहैत छथि कि हम सच्चा न्यायी छी आर हम अपन कालमे अपन समय पर आबि कऽ सब बातके न्याय कऽ देब। हुनक योजनाक अनुसार चलऽवला सबटा काज एहि संसारमे चलि रहल अछि, मुदा विश्वास रखबाक अछि। एहि विषय पर बाजैत प्रभुक एकटा महान दास कहैत छथिन कि अहाँके घबराबैके कोनो आवश्यकता नहि अछि, अहाँके तऽ प्रार्थना करबाक अछि, अहाँके तऽ विश्वास करबाक अछि। एहिठाम ओहि राजाके विषयमे बाजल गेल अछि जहन यीशु राज करताह। ते ध्यान दियौक, प्रभु की वाणी अछि जे एहन दिन आयत जाहिमे लोक पुनः नहि कहताह जे प्रभु जे हमरा सभक मिस्रक देशसँ छोड़ा कऽ लऽ अनने रहथि, हुनक जिनगीक सौगन्ध। मुदा ओ बाजताह, प्रभु जे इस्राएलक घरानाक उत्तर देशसँ और ओहि सभ देशसँ सेहो जतऽ ओ हमरा बरबस निकालि देलनि वा छोड़ा कऽ लऽ अनताह, हुनक जिनगीक सौगन्ध, आ तहन ओ अपने देशमे बसल रहताह। एहि बातक अहाँ 7 पदमे और 8 पदमे देख सकैत छी यिर्मयाक पोथी 23 अध्याय के। ई पवित्र पोथी बाइबलक के महत्वपूर्ण भविष्यवाणी में सँ एक भविष्यवाणी अछि। परमेश्वर कहैत छथि जे दिन घुरि कऽ आबि रहल अछि जहन हम हुनका सभक छोड़ा कऽ लऽ अनबनि। परमेश्वर इसराइली के छोड़ा कऽ अनबाक तैयारी कऽ रहल छथि। ई भविष्यवक्ता सब बिनु हमरा पठौने धोगैत आ बिनु हमरा किछु बाजनहिए भविष्यवाणी करऽ लागैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाक पोथी 23 अध्याय तकर 21 पदमे देखैत छी। परमेश्वर बाजि चुकल छथि, अहाँ आजुक शासनक ऊपर भरोसा नहि करू, किएक तऽ ओ शान्तिके स्थापनाक लेल काज नहि कऽ रहल छथि, ओ गरीबक भलाइके लेल काज नहि कऽ रहल छथि, ओ जे लोक डेरायल छथि हुनका लेल काज नहि कऽ रहल छथि, वास्तवमे ओ शासक नीक नहि छथिन। हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि जे ओहि कालमे अर्थात यिर्मयाक कालमे कुछ झूठा आ मिथ्या बात करऽवला भविष्यवक्ता सब सेहो रहथि जे अपन नाम कमेबाक लेल अनर्गल किछु किछु भविष्यवाणी करैत छलखिन। जेनाकि आजुओक युगमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी आ आजुक युवक लोकसँ इएह बाजि रहल छथि, मुदा कतेक लोक एहन छथि जे सब सच्चा ईश्वरक खोजि रहल छथिन। प्रभु की वाणी छनि, देखियौक जे भविष्यवक्ता सब हमर वचनक चोरा चोरा कऽ बाजैत छथि, हम हुनका विरोधमे छी। यिर्मयाक पोथी 23 अध्याय तकर 30 पद एहि बातक कहैत अछि। किएक तऽ एहन किछु लोक छथि जे हमर वचनक चोरा कऽ बाजैत छथि आओर ओ बुझैत नहि छथि जे हुनका की कहबाक छनि, हुनका की बजबाक छनि। लोकक हृदयक कमजोर कऽ रहल छथि। एहि तरहक भविष्यवक्ता न्यायक दिस कहियो अहाँके नहि लऽ जायत, अर्थात प्रभुक लगमे अहाँके कहियो नहि लऽ जायत। मुदा जाहि बातक भविष्यवाणी यिर्मयाह कऽ रहल छथिन, किएक तऽ ओ परमेश्वरक दिससँ नियुक्त बजनिहार छथि, तहन जे प्रभुक दिससँ नियुक्त बजनिहार छथि हुनक बातक सुनियौक, हुनक बातक मानियौक। एहि तरहक निवेदन, एहि तरहक वेदना एहिठाम यिर्मयाह व्यक्त कऽ रहल छथिन। वस्तुतः हुनका एहि बातक बड़ तकलीफ आ मलाल छनि। अध्याय 24 एकटा छोट दर्शनक विषयमे बाजैत अछि। ओ भेद अछि, अर्थात ओ दर्शन एकटा भेदक विषयमे गप करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि यकोन्याह राजाक दासत्वमे चलि जाइत छथि आ बात सिदिगिया के राजा के आरंभिक कालक घटना अछि। एकटा दर्शन मे यिर्मयाह के दूटा अंजीरक टोकरी के देखाओल जाइत छनि। अंजीरक टोकरी यहूदाक प्रतीक अछि। एकटा टोकरी मे नीक अंजीर अछि आ दोसर टोकरी मे खराब अंजीर अछि। आ ई बात यहूदा के दू तरहक लोकक बखान करैत अछि। आजुक युगमे हमर मित्रवर, एहि संसारमे दू तरहक लोक छथि। एक लोक जे ईश्वरके मानैत छथिन, एक लोक जे ईश्वरके नहि मानैत छथिन। आब हमरा सब एहि अध्यायके 5 आ 6 पदक जँ देखबै तऽ पायब कि ओहि बातक ओतऽ स्पष्ट कयल गेल अछि जे इसराइलक प्रभु परमेश्वर एना कहैत छथि, जेनाकि अंजीरक ओहि तरह हम यहूदी बंधु सबके जिनका हम एहि स्थानसँ कासिदियोक देशमे पठा देने छियनि देख कऽ प्रसन्न भऽ जायब। हम हुनका ऊपर कृपा दृष्टि राखब और हुनक एहि दिशमे घुरा कऽ लऽ आनब और हुनका सभक नाश करबाक मुदा बनायब, हुनका उखाड़बनि नहि मुदा लगौने रहबनि। एहि बातक हमरा लोकनि 5 आ 6 पदमे देखैत छी। ध्यान राखब, प्रभु हुनका सचमुचमे गुलामीसँ, दासत्वसँ उठा कऽ आनैके स्थितिमे छथि, आनैके इच्छा राखैत छथि, मुदा भलाइके दिस हुनका सबके फेरबाक छनि। साफ गप यह अछि कि जँ अहाँ पवित्र काजक दिस अपन मनक नहि लऽ जायब, जँ अहाँ पवित्र इच्छाक दिस अपन मनक नहि लऽ जायब, तऽ प्रभु अहाँक संगे भलाइके काज कोना कऽ सकैत छथि? खराब अंजीर नहि बनबाक अछि। एहिठाम खराब अंजीर सिदिकियाके प्रतीक अछि। और ओ सभक लेल जे सब प्रभुक वचनक विषयमे खराब खराब गप करैत छथि आ हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथि। कोनो तऽ यरूशलेमसँ ने कोनो आओर दोसर ठामसँ नहि, ओ जतऽ कतौ रहैत छथि और एहि बातक विषयमे गप करैत छथि कि खराब अंजीर अर्थात वएह लोग प्रभुक नजरिमे खराब छथि। एहि कारणे ओ धरतीक राज राजमे एहि तरहेँ मारल मारल फिरतथि आ दुःख भोगैत रहताह आ जतेक स्थानसँ हुनका बरबस निकालि देबनि ओ नाम धराई और दृष्टान्त बनि कऽ श्रापित भऽ जेताह। एहि विषय पर हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी चौबीसम अध्यायके 9 पदमे। एहि भविष्यवाणीके हमरा लोकनि पूर्ण होइत आगाँ हमरा लोकनि देखैत छी जे एहि बातक विषयमे इतिहासमे सेहो बताओल गेल अछि जे बात सर्वमान भऽ जाइत अछि। इतिहासक पोथी बड स्पष्ट रूपसँ एहि बातक विस्तारित भऽ कऽ कहैत अछि। 70 बरखके दासत्वके लेल भविष्यवाणी एहिठाम 25 अध्यायमे यिर्मयाह कऽ रहल छथि। एहि अध्यायमे ओहि भविष्यवाणीके विषयमे बताओल गेल अछि जे 17 नहि मुदा 70 बरखके अछि। एहिसँ पहिने जे देवल गेल छल ओ स्मरणार्थ छल, मुदा यिर्मयाहक मन बड़ दुखी भऽ गेल छनि। प्रभु मुदा हुनकासँ बेर बेर गप कऽ रहल छथि कि अहाँ अपन लोकक बेर बेर बाजियौक कि अहाँ सब सम्हरि जाउ आ नहि तऽ बड़ दुर्दिन अहाँ सभक जिनगीमे आबऽवला अछि। वंश क्रमानुसार वा वंशके क्रमक आधार पर हमरा लोकनि एहि बातक नहि देखैत छी, मुदा अहाँ बाजि सकलहुँ हँ कि वंशके क्रमानुसार यिर्मयाहक पोथी सजावल सेहो नहि गेल अछि। योशियाहके पुत यहोयाकीम गद्दी पर छलाह। ओ अपन धर्मी पितासँ बड अलग छलाह। दोसर राजाक पोथी 24 अध्याय 4 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे ऐतिहासिक प्रमाण दैत अछि। ओ यरूशलेमक निर्दोख शोणितसँ भरि देने छलाह आ जाहि बातक परमेश्वर कहियो माफ नहि करतथि। यिर्मयाह एहि बातक बड नीक आ बहुत द्रवित भऽ कऽ कहैत छथि कि अहाँ सबके ई काज करबाक नहि अछि। एना तऽ प्रभु अहाँक लग अपन समस्त दास आ भविष्यवक्ता सभके ई बाजि कऽ लेल बड यत्नसँ पठाबैत और ओतऽ आयल छथि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि बातक देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 25 अध्यायके 4 पदमे। एक तऽ ओ सब परमेश्वरक वचनक नहि सुनताह आ भूमि पर तऽ बेबीलोनोके कब्जा भऽ जेतनि। आ ओ आगाँ एहि पदक जँ अहाँ देखबैक तऽ स्पष्ट भऽ जाइत अछि कि प्रभु कोना कऽ हुनका सब गोटेके सावधान करबाक प्रयास कऽ रहल छथिन। हमरा संगे देखियौ पद 9 के। तैँ सुनू, हम उत्तरमे रहऽवला सब कुलके बाजब और अपन दास बेबीलोनक राजा नबूकदनेस्सरके हकार पठायब और ओ सब एहि देश और एहि देशक निवासी सभक विरुद्ध और हुनक लग पासक समस्त जातिक विरुद्ध सेहो लऽ आनब और एहि सब देशक सत्यानाश कऽ हुनका एहन उजाड़ि देब जे लोग हुनका देख कऽ ताली बजाबैत, मुदा ओ सर्वदा उजड़ले रहत। प्रभु की वाणी अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी यिर्मयाहक पोथी 25 अध्याय आ तकर 9 पदके। एहिठाम हमरा सब नबूकदनेस्सरक शक्ति देनाइ, अपन लोकक दण्ड देनाइ के विषयमे देखैत छी जे बड गम्भीर, बहुत बहुत गम्भीर भविष्यवाणी अछि। बहुत लोक कहैत छथिन जे इसराइलीके भूमि किएक ने दूध आ मधुक बहैत देश अखन बनि गेल अछि। दोसर गपमे बहुत विद्वान सब कहैत छथिन कि किएक ने इसराइलीक भूमि आब दूध आ मधुक देश कहाबैत अछि। कोना कऽ कहौतेक अहाँ स्वयं बुझि सकैत छी कि ओ सब परमेश्वरसँ अलग भऽ गेल छलाह। ओतऽ तऽ अखन पानिक बड आवश्यकता अछि। ओ कहैत छथि जे सर्वदायक फलदायक प्रभु परमेश्वर जहन ओतऽ छलाह तहन सब किछु रहैक, मुदा जहन परमेश्वरक क्रोध ओतऽ आबि गेलैक तऽ सबटा बात उजड़ि गेलैक। ओ खाली लोकक न्याय नहि करताह, मुदा ओ तऽ भूमिक न्याय सेहो करताह, किएक तऽ भूमि आओर लोकक ऊपर न्याय आवश्यक अछि। आर हम एना करब जे नहि तऽ एहिमे हर्ष आ नहि आनन्दक शब्द सुनाइ पड़त, आ नहि दुल्हाक आर नहि तऽ दुल्हिनक आ नहि चक्कीक धुन सुनाइ पड़त आर नहि एहिमे दिया जरतिक। एहि बातक हमरा लोकनि 25 अध्याय के 10 पद में देखैत छी। ई भविष्यवाणी तऽ आओर बेसी गंभीर अछि। प्रभु ओहि सब बातसँ आनन्दित नहि भऽ रहल छथि, खुश नहि भऽ रहल छथि, मुदा ई सब बात हुनका करऽ पड़तनि। ई बात ओ करऽ जा रहल छथि किएक तऽ हुनक लोक सम्हरि नहि रहल छथि। अखन समय अछि कि हमरा सब सम्हरि जाउ आ प्रभुक शरणमे आबी, जाहिसँ जहिया ओ अनन्त कालक राजमे हमरा सब गोटेके लऽ जेताह तऽ हमरा सब गोटे अनन्त कालक शान्तिमे अपन प्रभु यीशु मसीहक संगे रहब। यिर्मयाहक पोथी 25 अध्याय आ तकर 11 पद के हमरा लोकनि देखैत छी। समस्त जातिके ई देश उजाड़ उजाड़ भऽ जेतैक आर ई समस्त जातिके 70 बरख धरि बेबीलोनोक राजाक अधीनमे रहतैक। आ जहन परमेश्वर इसराइलीक संगे बात करैत छथि तऽ ओ समझ कऽ बात कऽ रहल छथि, हुनक आधार छनि। ओ हुनक काल और इतिहासक बात बता रहल छथि। जहन ओ सब कलीसियाक संगे कथा करैत छथि तऽ ओ समय और इतिहासक हिसाबसँ कथा नहि करैत छथि। प्रभु यीशु आबि रहल छथिन, मुदा अबैया छथिन, एहि बातक ऊपर कतेक लोक विश्वास राखैत छथि? की एहि बातक ऊपर अहाँक विश्वास अछि? की हम एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी? एकटा बड पैघ प्रश्न अछि। 70 बरखक काल बड अद्भुत काल नहि रहतैक। आ जहन प्रभुक लोक पुनः भूमि पर आबि जेताह, किएक तऽ 70 बरखक कालक बात अछि, अर्थात 70 बरख बीतलाक बाद जे काल आबि जेतैक तकरा विषयमे एहिठाम हमरा लोकनि गप कऽ रहल छी। प्रभु कहलनि, प्रत्येकके हम 7टा शब्दक बात देब जे लैव व्यवस्थाक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी। 25 अध्यायमे एहि विषय पर इजोत देवल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि 490 बरख धरि शब्दहीन दुनियाके देखैत छी, अर्थात अन्हार दुनियाके देखैत छी। मनावल गेल छलैक, अर्थात 70 शब्दके महत्व नहि देखल गेल छल। प्रभु यिर्मयाहके माध्यमसँ बाजैत छथिन जे ओ सब 70 बरख धरि अनजान देशमे रहताह आ तकरा बाद इसराइलीके पुनः भूमि पर आबि कऽ आज्ञा भेटतनि, अर्थात इसराइलीके पुनः भूमि पर आबयके आज्ञा भेट जेतनि। 12 पदमे एहि बातक बताओल गेल अछि, एहि बातक भविष्यवाणी कयल गेल अछि। एहि बातक अखन बेसी कठिन रूपसँ नहि, मुदा बहुत हरकित भऽ कऽ पढ़बाक आवश्यकता अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जाहि कालमे भविष्यवाणी भेल छलैक ओहि कालमे नबूकत नसर बेबीलोन जा चुकल छलाह और समस्त राजाक अधिकारी ओ भऽ गेल छलाह आ ओहि कालमे समस्त बेबीलोन एकटा शक्तिमान राष्ट्रक रूपमे भऽ गेल रहैत। इसराइलक प्रभु परमेश्वर यह बात हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि प्रभुक संगे रहबाक अछि, हुनक न्यायसँ बचि कऽ रहबाक अछि, हुनक बात मानबाक अछि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।